चैतन्य महाप्रभु एकटा प्रमुख वैष्णव सन्त आ समाज सुधारक छलथि। ओ वैष्णवक गौड़ीय सम्प्रदायके नींव रखलनि, जाहि द्वारा कृष्ण भक्तिके प्रचार कयल गेल। हुनका कृष्ण आ राधाक संयुक्त अवतार मानल जाइत अछि आ हुनक लोकप्रियता भारतक पूर्वी भागसँ लऽ कऽ नेपाल धरि रहल अछि। कतेक स्थानपर होलीक दिन चैतन्य महाप्रभुक जन्मदिन एकटा महोत्सवक रूपमे मनाओल जाइत अछि, जतय राधा कृष्णक प्रतिमाके रथमे राखि कऽ घुमाओल जाइत अछि। महिला सब नृत्य करैत आगाँ चलैत छथि। चैतन्य महाप्रभुके अनुयायी सब हुनका भगवानक अवतार मानैत छथि। ओ अपन विचार आ कार्यसँ समाजके एकटा नव दिशा प्रदान कयलनि। हुनक शिक्षा आइयो लाखो लोकके लेल प्रेरित करैत अछि। ओ अपन जीवन कालमे कतेको लीला आ चमत्कार कयलनि। चैतन्य महाप्रभुक जन्म 18 फरवरी 1486 ईस्वीमे बंगालक नदिया जिलामे भेल छल। हुनक पिताक नाम पंडित जगन्नाथ मिश्रा आ माताक नाम सच्ची देवी रहनि। ओ वा ई कही हुनक असली नाम विश्वरूप छल। हुनक अन्य नाम विश्वम्भर मिश्र, गौरसुन्दर, श्री कृष्ण चैतन्य भारती, निमई पंडित, गौराभ महाप्रभु, गौरहरि आदि रहनि। ओ बालपनेसँ बहुमुखी प्रतिभाक धनी रहथि आ स्वभावसँ सरल आ भावुक व्यक्तित्व रहथि। ओ अपन प्रारम्भिक शिक्षा नदिया जिलामे पूरा कयलनि आ फेर नवद्वीपमे उच्च शिक्षा प्राप्त कयलनि, जाहि समय शिक्षाक एकटा प्रमुख केन्द्र छल। चैतन्य महाप्रभुक विवाह 15 वर्षक आयुमे विष्णु प्रियासँ भेल छल। मात्र 24 वर्षक उमेरमे ओ सन्यास ग्रहण कयलनि आ अपन नाम कृष्ण चैतन्य रखलनि। ओ पूरे भारत भ्रमे भ्रमण कऽ कृष्ण भक्तिके प्रचार कयलनि। चैतन्य महाप्रभु एकटा एहन सन्त छथि जे भक्ति मार्गपर चलैत राधा कृष्ण जीके ध्यानमे अपन जीवन व्यतीत कयलनि। ओ ठाम ठाम जाकऽ हरि नामक प्रचार कयलनि। चैतन्य महाप्रभुक महाप्रयाण उड़ीसाक तीर्थ स्थल पुरीमे भेल छल। चैतन्य महाप्रभुक जहाँ धरि सामाजिक कार्यक बात अछि तऽ चैतन्य महाप्रभु जातिवाद आ धार्मिक भेदभावक खिलाफ वा ई कही विरुद्ध आवाज उठौलनि। ओ सब वर्गक लोकके एक सङ्ग मिलकऽ कृष्ण भक्तिमे रहऽके प्रेरित कयलनि। ओ गरीब असहायके सेवा करऽके सन्देश देलनि। ओ समाजमे व्याप्त कुरीति आ अन्धविश्वासक विरुद्ध आवाज उठौलनि। ओ हरिनाम संकीर्तनक आन्दोलन शुरू कयलनि, जाहिके माध्यमसँ ओ कृष्ण भक्तिके प्रचार कयलनि।